गोलगप्पा के एते हिम्मत हमरा बहन के इज्जत पर हाथ देलकै या ओकरा छोड़ऽ के नहीं है। अच्छा ठीक है, पहले चलू अहाँ ओकर घर देखाओ आ तेकर बाद में ओकरा छोड़बै ने हम। आ यहाँ के सजाई ओकरा दिही पड़तै। देबै, ओकरा पता नहीं है कि थाना में छोटका पुलिस आयल है से। देखियो सर, पहिने वो हमरा आर के एनी ओनी हाथ धरी छलै। हाँ। तऽ हम सब बुझै छली तहिया। हाँ। कुछो नहीं कर देलियै हन ओहन, आ ई ना बुझै तऽ एकरा इज्जत पर हाथ देलकै या। असगर एकरा देखलक तऽ बलात्कार करे के कोशिश केलकै या। बलात्कार केलकै सर के हम छोड़बै नहीं, थाना में ढोक के महा ढोलाई करबै ओकरा। हम तऽ कहै छी सर, ओकरा फांसी के सजा मिलऽ चाही। अच्छा ठीक है बौआ, बोल तोरा साथ की की केलकौ? हम ओहिया घास करे छली नहीं तो आलिया पछाड़िए से हमरा पकड़ लेलकै, उठा उठा पटकल। देखी तऽ हे अच्छा, उठा उठा भगवान। पटकल की? हे सर, हाँ। अहूँ अगर छोड़ देली तऽ हम नहीं छोड़बै, हम गर्दन काटि देबै, भले हम जेल में रहबै हमरा मंजूर है। हे अहाँ कानून अपना हाथ में नहीं लिया, कानून अहाँ के साथ में है, जे सजाई देबै से हम देबै, मात्र चलू अहाँ ओकर घर देखाओ। हाँ। सर यौ गोर लागि के कहै छी ओकरा नहीं छोड़बै। ओकरा तो कुत्ता के दशा करबै हम। पाती पाती नहीं दागली तऽ फेर कर। लाओ जल्दी लाओ, लाओ ना बैग सब, जाए के हमरा लेट भ गेल। हे भगवान, कतऽ जाय ला एते धड़फड़ायल छियै? रे कनी काम है, तुरते गेली आ एली, बुझली? तऽ कोन काम हबे से कहू ना। ए, काम के कुछ छोड़ू ना, हमरा जाए के है, पहले जाए दिया ठीक से तब कुछ हो। हे भगवान, कैला एना धड़फड़ाइत रही से नहि जानि, कोनो काम रही तऽ नीक से नहि बजी। बैग लाओ ना, लेट ये हो गए। गोलगप्पा, आँय? कनिका चलू तऽ उ नाइद उठा देबै, साइड धरबै। हमरा काम है, कनी बाहर जाए छी, हम नाइद पर पड़ल छी, जाओ लाओ ना बैग, बैग लाओ ना जल्दी। पहिने यहाँ के हमरा से कोनो काम नहीं लगे है आय। भौजी यहाँ से काम लगे, लेकिन हमरा जाए दिया, बहुत जरूरी काम है, इम्पोर्टेंट में जा रहल। चलू ना तऽ 5 मिनट लगते ना, ई वाला उठा देबा तब चलि आयब। लाओ ना बैग जल्दी, अबै छी, अबै छी तऽ हम कह देबै। हे सरदुआ, हमरा से जो कोनो काम के जरूरी पहिले लागल आइल तऽ जरूर जुटी ये गई कैला। बैग लाओ ना, पागल है एको बात नहीं बुझी। इहे घर है। हाँ? कथी भेल? कथी नहीं कली हमरा बहन के साथ? ए! आय अहाँ सब शांत रहू ने, हम छियै ने। कहाँ कुछो के लिए या ए, बोल ओइ लड़की के साथ तू की करी? जा नहीं बच। कुछो के लिए नहीं करी। नहीं तो सुन। इंस्पेक्टर साहब, बार, बार, रुको ना, कैला मारै छी हमरा घर वाला के? अहाँ के घर वाला बहुत बड़का गलती काम है। नहीं हा। बाप ए! सर गोर लगी छै, नहीं मारियो ना। देखू। कोन गलती कैल की कहू ना। अहाँ शांत भऽ तऽ पहिले बैठू। साइड होबू। अहाँ कानून अपना हाथ में नहीं लू, कानून अहाँ के साथ या। कथी भेलै से पहिले कहियौ ने इंस्पेक्टर साहब। कथी भेलै? ई आदमी एहि लड़की के साथ हाथ पात कर छलै आ बलात्कार करे के कोशिश केलकै। केलकै या। सुनू ना बाप। केलकै या, नहीं मारू हमरा घर वाला को, सुनियन काम नहीं कर यौ यौ इंस्पेक्टर साहब, ई गोलगप्पा ओहन आदमी नहीं ये है। ये दूध में के धोइल है, है ओहन आदमी से न है। ये यहाँ जबरदस्ती हमरा घर वाला के फंसबै छी। एन्नी बात करू एन्नी, बुझलियै? कथी यहाँ देखलियै पकड़लियै हाथ नहीं सब यहाँ देखलियै प्रूफ हवा हमरा हमरा घर वाला के से नहीं होती कहिने। के मार के मार दे। मार रे। ए! घर वाला के ए, तोरा पता नहीं हो कोन एरिया में गलती करीगा तू, हमरा इलाका में गलती करी तो छोड़बो नहीं, तू तो सीधा थाना पकड़ के ला। गलती भऽ गेल। गलती घर वाला के गलती नहीं नहीं, कोनो गलती हमरा घर वाला के। इंस्पेक्टर साहब, ई कोनो गलती निकल के गोर लागे छी, छोड़ देबो। देखो अहाँ सबके जे कहे के है से थाना में आओ आ तकर बाद ओतऽ कहू। हां सुनू ना, नहीं छोड़ती, नहीं छोड़ती। ए! सर आप जे कोई कथू बदले तो सीधे घर वाला के उड़ा देबौ। वाह, बहुत बर्दाश्त करियो। आप बोल थाना जबी कि गोली खेबी? ये सुनू ना ये, वो टोला पर मोल वाली नहीं, ओकर घर वाला है, जाऊ ना ओकरा बजा के लाऊ ना, नहीं तो इज्जत थाना में ल जाए तकरा ना तो बुझियो गेल अहाँ के घर वाला। हम जाइ छी अखन ते किनका देखैत रहबै। चल तू यार थाना में। रुकू ना सर, रुकू ना कनिका 5 मिनट रुकू ना, एकर बचाइ छी। चल हुनका रुके वाला बात छै। गई my गई, तो लागल ओकरा। ए, चल नहीं जेबी, नहीं जेबी, नहीं जेबी, नहीं जेबी तू थाना। ए, खबरदार तोरा कहै छियै तऽ तू करल बात बुझै छियै, कहिया ने बात बुझै छियै। जेबही कि नहि? सारा सुन ले, एकटा बात कहै छी। कथी? आइ छोड़ दो, बिहान ने एकरा पकड़ के ला जाए। अहाँके घर वाला या नहीं दे और लगते टोला परोसा। चल। सर, ला चलू। चल। गलती कहीं नहीं आया, लो दोसर दिन। गुदिया गई। दीदी, जहिया से नहि भैया पुलिस बनलिया तहिया से हमहूँ सब छाती उतान कर के चलै छियै। से हेबे करे कि केकरो से नहीं अथी, हमरा बड खुशी लगी हवा से भैया पुलिस बनि गेलही। ई गर्व के बात है ने, अपना देश के लेल काम करिए, जनता के लेल खटिए, गर्व के बात न है। आ एगो हमर घर वाला बकनाइ रहै विदेश खटही। है तऽ की भेलै, कोनो चीज होतै तऽ ई तऽ भैंसुरे हो ने, तऽ कैला चिंता करै छ? देखी तऽ भने दुनू भाई मिल के कमाई है। दीदी, घर लगी छी। कथी भेल, कथी भेल? हमरा घरे उ नहीं ढूंढना के घर वाला हवा। हाँ। ये दीदी, चलू ना, उ छोरी हमरा घर वाला के जबरदस्ती फंसा देल की, गोर लगी छी। हम केना जाऊ? कानून वाला बात के हमर घर वाला जानते नहीं, ओइ बीच में हम जइए? ये दीदी, आ जबरदस्ती फंसा देने या अहीं बहुत बात मानते, गोर लग छी। या टोले परोसा के छी, हमर दुख नहीं बुझी छी ओकर दिए। ये कहियो ना, ये दीदी, ये कहियो ना। दीदी, जइयो ना, कोनो गलती नहीं होती कोनो। दै छी बेचारी केना कलपै है। भैया मारत हमरा तब। ये दीदी, हम नहीं चिन्है छी, उहे टोल के छियै, चलू ना कहिनका। से तऽ चिन्है छी। अच्छा ठीक है, चल चल चल। दीदी, थाना में। ये दीदी, चलू ना, ये चलू ना। चल। सुन ना इंस्पेक्टर। तोरा तऽ नहि छोड़बो बौआ। ए, हट, हट। एक मिनट सुनू ना। कथी बात सुनते कर लोल वाला के चल सी करते चल चल सुनू ना। गोली मार दे। गोर लागी छी इंस्पेक्टर साहब, गोर लागी छी। कोनो गलती नहीं कइले, सब फंसबै है एकरा। सही बात कहिए, ई सब फंस जेना गइल, हम साई कोई ये गलती करते नहीं है ना, की। गाल लगबी ओकरा जरे। जब सब छी इंस्पेक्टर साहब। ए, चुप। जब मासूम लड़की कह रहल है तू ओकरा साथ बलात्कार करला चाहली त तोरा सुन के सर, कोन ये के साथे रहे त बुझ। हम कोई इंस्पेक्टर साहब। ए, चुप। साइड हटू अहाँ। एकटा बात है, सुन ना, मार कथी आयो बस। हमर बात सुनू। ए, ए, हम तोरा दुनू के कथी बुझै छियै? आँय, खेलौना छियै सब? सब उठा के खेलबऽ लगबै? तू बेटा बोल, कथी छोटका पुलिस समझ के की बुझै छी रे? नहीं सर, तोरा डर नहीं लगे हो? सर, एक गोली मारबा मुंह में त दू गोली निकल त पिछवाड़ा बाटे। सर, गलती। बुझले? चलो। सर, याओ। चल। गोर लागै छी। उठ, उठ, चल। इंस्पेक्टर साहब, छोड़ दियौ ना गई माय गई। ए, तू की बुझै छी अपने आप के रे? ये देखियो चल। ना, ये कहियो ना, सुनू ना, किनका छोड़ि दियौ ना। कैला छोड़िए?